कथी भेलो भैया? के कथी भेलैया? चंदेली मार न तू, ए नाक कटि गेलौ घर के। ए, कथी लागे तोहर नाक कटि गेलौ से कह दे खाली। देख देख कुटुम सब आवे वाला छलू ना। हाँ हाँ। कहने छलखिन के उ सब जे हम 4-5 आदमी अबै छै, 13-14 आदमी देखली उतरी तू। लोर मर दे। आयो इतने बात लागे तू अपन माथा पर जाता था बैठल। ओए अभी ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन के जमाना। ऑनलाइन के? भौजी 1 बजे जब फोन लगाबी ना 3 से 4 से आदमी खाना ये चल आए। आ खाना सेहो नहीं, खाना के साथ साथ नाश्ता सेहो चल आता। जी हाँ, जनकपुर के लिए नया उपहार ओनली फूडपुर ऐप डाउनलोड करी, जाहि के माध्यम से खाना और नाश्ता घर बैठल अपने सब ऑर्डर कर सकै छी। ओतबे नहीं, फोन के माध्यम से सेहो ऑर्डर कर सकै छी। कथी भेलो भैया? के कथी भेलैया? चंदेली मार न तू, ए नाक कटि गेलौ घर के। ए, कथी लागे तोहर नाक कटि गेलौ से कह दे खाली। देख देख कुटुम सब आवे वाला छलू ना। हाँ हाँ। कहने छलखिन के उ सब जे हम 4-5 आदमी अबै छै, 13-14 आदमी देखली उतरी तू। लोर मर दे। आयो इतने बात लागे तू अपन माथा पर जाता था बैठल। ओए अभी ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन के जमाना। ऑनलाइन के? भौजी 1 बजे जब फोन लगाबी ना 3 से 4 से आदमी खाना ये चल आए। आ खाना सेहो नहीं, खाना के साथ साथ नाश्ता सेहो चल आता। जी हाँ, जनकपुर के लिए नया उपहार ओनली फूडपुर ऐप डाउनलोड करी, जाहि के माध्यम से खाना और नाश्ता घर बैठल अपने सब ऑर्डर कर सकै छी। ओतबे नहीं, फोन के माध्यम से सेहो ऑर्डर कर सकै छी। कथी भेलो भैया? के कथी भेलैया? चंदेली मार न तू, ए नाक कटि गेलौ घर के। ए, कथी लागे तोहर नाक कटि गेलौ से कह दे खाली। देख देख कुटुम सब आवे वाला छलू ना। हाँ हाँ। कहने छलखिन के उ सब जे हम 4-5 आदमी अबै छै, 13-14 आदमी देखली उतरी तू। लोर मर दे। आयो इतने बात लागे तू अपन माथा पर जाता था बैठल। ओए अभी ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन के जमाना। ऑनलाइन के? भौजी 1 बजे जब फोन लगाबी ना 3 से 4 से आदमी खाना ये चल आए। आ खाना सेहो नहीं, खाना के साथ साथ नाश्ता सेहो चल आता। जी हाँ, जनकपुर के लिए नया उपहार ओनली फूडपुर ऐप डाउनलोड करी, जाहि के माध्यम से खाना और नाश्ता घर बैठल अपने सब ऑर्डर कर सकै छी। ओतबे नहीं, फोन के माध्यम से सेहो ऑर्डर कर सकै छी। कथी भेलो भैया? के कथी भेलैया? चंदेली मार न तू, ए नाक कटि गेलौ घर के। ए, कथी लागे तोहर नाक कटि गेलौ से कह दे खाली। देख देख कुटुम सब आवे वाला छलू ना। हाँ हाँ। कहने छलखिन के उ सब जे हम 4-5 आदमी अबै छै, 13-14 आदमी देखली उतरी तू। लोर मर दे। आयो इतने बात लागे तू अपन माथा पर जाता था बैठल। ओए अभी ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन के जमाना। ऑनलाइन के? भौजी 1 बजे जब फोन लगाबी ना 3 से 4 से आदमी खाना ये चल आए। आ खाना सेहो नहीं, खाना के साथ साथ नाश्ता सेहो चल आता। जी हाँ, जनकपुर के लिए नया उपहार ओनली फूडपुर ऐप डाउनलोड करी, जाहि के माध्यम से खाना और नाश्ता घर बैठल अपने सब ऑर्डर कर सकै छी। ओतबे नहीं, फोन के माध्यम से सेहो ऑर्डर कर सकै छी। कथी भेलो भैया? के कथी भेलैया? चंदेली मार न तू, ए नाक कटि गेलौ घर के। ए, कथी लागे तोहर नाक कटि गेलौ से कह दे खाली। देख देख कुटुम सब आवे वाला छलू ना। हाँ हाँ। कहने छलखिन के उ सब जे हम 4-5 आदमी अबै छै, 13-14 आदमी देखली उतरी तू। लोर मर दे। आयो इतने बात लागे तू अपन माथा पर जाता था बैठल। ओए अभी ऑनलाइन के जमाना है, ऑनलाइन के जमाना। ऑनलाइन के? भौजी 1 बजे जब फोन लगाबी ना 3 से 4 से आदमी खाना ये चल आए। आ खाना सेहो नहीं, खाना के साथ साथ नाश्ता सेहो चल आता। जी हाँ, जनकपुर के लिए नया उपहार ओनली फूडपुर ऐप डाउनलोड करी, जाहि के माध्यम से खाना और नाश्ता घर बैठल अपने सब ऑर्डर कर सकै छी। ओतबे नहीं, फोन के माध्यम से सेहो ऑर्डर कर सकै छी।